पहिले जमानामे नवरात्रिमे सब जाबैत भगवतीके आँखि नहि पड़ै छलनि हेँ ताबैत किछु नहि, सुइ नहि छुबितै, ई नहि करितै, ओ नहि करितै। अखनो कते गाँव सबमे डिगडिगिया पिटाइ छै, डिगडिगिया पिटाइ छै। 4 बजेके बाद अहाँ नहि किछु कर सकै छी। ई अथी बाढ़नि ताढ़नि फल्लाँ चिल्लाँ ई सब नहि दऽ सकै छी, डिगडिगिया पिटाइ छै। तऽ से होइ छलै। इएह टाके काजरके ठोप बच्चा सबके केलक, लहसुन तहसुन अथी नजर गुजरके लेल, तऽ से सब करै छलै। तऽ आबक जमानामे तऽ सब अपन सब दिन सब रङ्ग साड़ी मातोके पहिरबै छनि आ अपनो सब पहिरे जाइ छै। सब दिन सब रङ्ग भोग लगै छनि, सब दिन सब चीज होइ छनि। तऽ जेहन युग भेलैए तेहन भेलैए। तऽ आ पहिले नहि छलैए तऽ नहि होइ छलैए। केओ केओ करै छलैए उपास, केओ केओ कुमारि बटुक। हमरा सबके शौख हुए कुमारिमे केओ नोत देत, केओ कहि दे हमरो सबके नोत पड़ल हमरा सबके, तऽ हमरा सबके ई हुए, हमरा सबके केओ नहि दैए नोत, कुमारिमे नोत पड़ए। तऽ आब हरसट्ठी हमही सब कते कुमारि गिनै नहि छी, कते जे होइए से पार लगैए से कऽ दै छी। तऽ आब धर्मके लेखा जोखा लै छै। पहिले छलैए एके दुके केओ केओ करै छलैए, आ जे करै छलैए तकरो कहै छै बाप रे बाप, केना कयल होइ छनि, केना कयल होइ छनि। आब तऽ देखा देखी सब धर्म पुण्यमे जादे ध्यान देलकै आ जादे करै छै। आब दुर्गा पूजा भऽ जायत, फेर आब कातिक हैत, छठि दिवाली सब हैत। तऽ एगोटा हमर सबके पितियौत लगितै अथीमे, ओ दुर्गा पूजा जे तहिया याद अबैए, छोटे रहै, यह टाके कारी टोप करै आ तेकर लहसुन तहसुन बान्हि कऽ चलि अबै। हमसब हँसैत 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 हमरो सबके बना लेकिन हमरा सबके कारी धागामे तरमे धऽ दे आ ऊपरेमे लगेने ततेक हँसी लागै किछु फुरिके नहि। तऽ अखनोके युगमे कते जगह देखलियै जे देलकैए सब, तऽ अच्छा इहो ओहो चीज छै, नहि छै से नहि। हमरा अपने देखऽमे हम सुन्दर नहि छी, नहि अथी छी, लेकिन हमरा लगा दै छलै, नजर लागि जाइ छै। माँके हम तऽ नहि जल्दी कह जैतियै, माँ कहितै तोरा सबके अहिना होइ छौ सका ई ओ फल्लाँ चिल्लाँ। लेकिन जहन बीमार पड़ि जाइ छलियै, अथी भऽ जाइ छलै, दाइके दाइ गे दाइ रहैए तऽ एकटा छलखिन हेँ कका, ओ कहितथिन कि जे जड़ी दितथिन या किछो ई लगा लेबै ई ठीक भऽ जेतौ, भऽ जाइ छलैए ठीक। तऽ मानै छलियै बाबा हमर सबके जो ने आर घूम गऽ ने कर गऽ ने, नहि मानै छलियै। लेकिन छै सब चीज छै, इतिहासो गवाह छै ओकर, सब चीज छै, सब विद्या सब छै। हिन्दी संस्कृत गणित कतेक विद्या छै, तेना सबमे सब विद्या छै। तऽ या दुर्गा पूजाके रहलै, आइ दोसर दिन भऽ गेल, अहिना अहिना होइत 9 दिन। एहिबेर बड्ड बुझाइए केना पार लगतै कि जनम। रातिमे तऽ खाइ छी लेकिन तैयो हम बड्ड बुझाइए। जय माताजी, जय माताजी, जाइ छियै, जय माता। दोसर पूजा भऽ गेलनि, गोर लगै छी।